हाँ बैठू ने। अगरामा पार अङ्गना निपै छियौ बाबा, अङ्गना निपै छियौ बाबा, दाया बरसायब भो जित महान बाबा यो, अहाँके दाही माया परमा पार, जित महान बाबा यो, अहाँके महिमा परम पार। गंगा जी से जल भर लैलौं, गंगा जी से जल भर लैलौं, अहाँके शरण में बाबा गंगा जल चढ़ायब ना, जित महान बाबा यो, अहाँके महिमा परम पार, जित महान बाबा यो, अहाँके महिमा परम पार। यै हँ। चौक दै छथिन? हँ। कनि बढ़िआँ से लऽ। सजल सब धजल चीज छै। आनने छी। आइ की सब भऽ रहलै है? अहाँ तऽ जे छै से लगैया कि जे जौं जौं बूढ़ भेल जाइ छै ने तौ तऽ जा याददाश्त अहाँके हिनका कम पता भेल नहि जाइ छै जे आइ पबनी छै, कहै छथिन कथी की सब भऽ कहू रहल छै? पबनी कनिया के पता रहै छै, लेकिन ई पबनी पुरुख होते नहि बुझै छै। खाली आइयो खेनाइ टा जितिया बुझै छै। पाबनि केकरा नहि जे छै से पता रहै छै से पहिले अरे बताउ। पुरुख है प्रिय टा खेनाइ बुझै छै। कहानी में बच्चा बच्चा कहै छै, जितिया पाबनि बड भारी, धिया पुता के ठोकि सुतेलहुँ अपने खेलहुँ भरि थारी। सबटा कहानिये छै। अपने लोग भरि थारी खाय दिया। आ से खायल धिया जाइ पुता छै। सुतेलकै, बढ़िया बात भेलै। आँय? अरे ई ओना ई कहावत छियै ई। नहि नहि, बच्चे ओटगन खाइ छै। कनिया आँय? देखै छियै? हम देखै छी माय, ध्यान से, बड़ा ध्यान से देखै छी। ई करथुन ने तहन ने देखबै हम। बाबूजी सब के एहिना करबै। बाबूजी के माय नहि करे रहै से बाबूजी के पता नहि यऽ। बुझियौ। कहै छै धिया कनिया उठाइयो ने, जा जा। चौक हम राखू की ने। करियै से कहियौ ने, हम कतहु जित बैसबै की? महान बाबा यो, अहाँके महिमा तनिए तनिए होइयो ने सहाय, जित महान बाबा यो, तनिए तनिए होइयो ने सहाय। पहिले मंगै छी महान बाबा, पहिले मंगै छी जित महान बाबा, गोदिए बाबा से गोदिए में शोभे ना, से होरा गोदिए में शोभे ना, जित महान बाबा यो, तनिए तनिए होइयो न सहाय, जित महान बाबा यो, तनिए तनिए होइयो न सहाय। दोसर मंगै छी महान बाबा, दोसर मंगै छी जित महान बाबा, सिर के सिंदूर से सिर में शोभे ना, से होरा सिर में शोभे ना, महान बाबा यो, तनिए तनिए होइयो ने सहाय, महान बाबा यो, तनिए तनिए होइयो ने सहाय। तेसर मंगै छी महान बाबा, तेसर मंगै छी महान बाबा, आन धन लक्ष्मी से दुआर में शोभे ना, से मोरा दुआर में शोभे ना। बाबा का पुकार है आज शनिवार, जित महान बाबा का पुकार है, आजा मेरे जित महान बाबा तेरा इंतजार। इंतजार है, आजा मेरे जितमान बाबा तेरा इंतजार है। चूड़ा लाल लाल है, दही की बहार है, चूड़ा लाल लाल है, दही की बहार है, आजा मेरे जितमान बाबा तेरा इंतजार है, आजा मेरे जितमान बाबा तेरा इंतजार है। फूल लाल लाल है, ओकरी की बहाल है, फूल लाल लाल है, ओकरी की बहार है, आजा मेरे जितमान बाबा तेरा इंतजार है, आजा मेरे जितमान बाबा तेरा इंतजार है। खीरा लाल लाल है, खैर की बहार है, खीरा लाल लाल है, खैर की बहार है, आजा मेरे जितमान बाबा तेरा इंतजार है, आजा मेरे जितमान बाबा तेरा इंतजार है। आ भए गेल। हँ हँ, आब सब केला लाउ। केला लियो ने, कते चीज जितवाहन बाबा के चढ़ै छै। हँ, सब चढ़ै छनि हुनका सबटा। देखियौ, अहूँ जे करबै जितिया पाबनि तऽ अहिना ने सबटा जे छै से अथी देबै। हम सिखाइए लए एलियै ने चाची, बुझलखिन ने? ताहि दुआरे सीखू कनिया। हँ, जे सिखाइए लए एलियै ने, आ गीत नहि आबै छलै, नेट पर से अथी केलियै। बुझलखिन? ये आइ काल्हि मे तऽ अहिना छै जमाना। हमर सास ने, बाप रे बाप, तते गीत गाबै छै, गीत कनिया, अहूँ सिखियौ, सिखबै तहन ने करबै। सब दिन कोनो इएह काकिए करथिन, से कहू पहिले। नहि, सीखै छियै। अगरबत्ती जलाउ। दही काटि काटि कऽ दथुन ने, लाबत ने, हमहूँ जरा दै छियनि अगरबत्ती। लियो दीदी, लियो जरा। जलाउ जलाउ। लियो, एगो और गाबू ने, नीक लगै हम सब छै। यह नहरा वाला गीत, भौजी सब जे गाबै छलै, भौजी सब। उठाइयो उठाइयो। ओ गाना गाउ ने। हमरा गीत नहि आबै कुछो नहि देखियौ, आबै। गीत के लूरि नहि है। की कहूँ, कोनो जग रखने छै, लेकिन सिखै सिखै सबटा सीख जेतै हमर पुतोह। कोनो इहो अथी नहि, चढ़ेबै सबटा माय? हिनकर दया रहतै, नहि एही मे रहतै। चीनी लाउ। चीनी लियो। धैलक? हैया, धरबै छियै। देखियौ। माय ये। हँ। चीनियो खा जेतै? देखियौ, सब चीज पड़ै छै। आँय? चलिए, बंद करू। देखियौ, ई भेलनि पितर पितराइन के चढ़ेलियै। आ हमर कोन चीज है? आ ई भऽ गेलै अहाँके चिल्हैर चुरमुन्नी सियार के। आँय? आ ई भऽ गेलै अहाँके जे छै से माता पिता, ने हमर साउस ससुर के। आँय? आ ई भऽ गेलै जे नानी के, आ ई भऽ गेलै हमर मौसी मरल छै तिनकर। माय, हमरा खातिर नहि देलियै? इएह जे छै ने से नानी तऽ अहाँके जे छै से ननिया साउसे लागत ने, तऽ हुनके बला अहाँके प्रसाद खेब अहाँ। पहिले एखन पूजा सब हुअ दियौ। अहाँ एना किया अहाँ बुड़बक नहि बोलै छियै? जे मरि जाइ छथिन तिनकर छियनि। लौथ ने की अगरबत्ती लौथ। करू, अकील नहि छै। कनिया, अच्छा, तकर सुनू ने। नाम से चढ़े है? सुनू ने, एना नहि होइ छै। पितर पितराइन वाला जे हमर माँ सब जे करै छलखिन तऽ हम सब खाइ छलियै, बुझलियै? जितमाहन बाबा वाला जे रहै छै सएह से समझाइ। की कहै छै, बेटा खाइ अच्छा छै। गारू ने खीरा पर के, माय, बुझलियै? लियौ। आ पितर पितराइन वाला जे रहै छै से बेटी खाइ छै, बुझलियै? जय जित महान से महाराज, होइ जय छै। जित महान महाराज, जय जित महान महाराज, जय जित महान बाबा, जय जित महान बाबा। सबके बेटाके अहाँ जे छै कोनो बेर विपत्तिमे अहाँ जे छै से बकैस कऽ आनबै, अहाँके दया तऽ बहुत अथी है। कोनो संकटमे अहाँ जे छै से उगारबै, कोनो संकटमे, कोनो बेर विपत्तिमे अहाँ जे छै से रक्षा करबै, रक्षा करबै। जते जितिया वाली पबनैतिनी यऽ, सब अहाँके जे छै से आराधना करि रहल यऽ, सब पर दया करबै। जय जित महान महाराज। जय जय जित जित महान महान बाबा। महाराज, जय जित। दियौ, हम करै छी पूजामे। हे जितवाहन बाबा, हमर घरवला के लम्बा उमर देबै, हमर सास के उमर देबै। कहियो नहि हे जितमान महाराज, एगो सुफल हमरा दिअ। बुझलियै ने, से सुफल कहियौ। जितवाहन बाबा, हमरा एगो बढ़िया आब खिस्सा संतान दए कहू। देबै। खीरा अहाँ चढ़ा देलियै, खिस्सा। लियो लियो दीदी, अहाँ करू। ए जितमान बाबा, सभक समाजक पुतके नीक केने रहबै, हमरो पुतके नीक करब। पीछा लागल गाह गोरूसँ बाल बच्चाके सबके बचा कऽ रखबै। कोनो गाह गोरूमे जे बाल बच्चा फँसे तऽ ओकरा अहाँ उबारि देबै। सभक माय खरजितिया लागल छै, सभक माय करैए, हमहूँ करै छी। जितवाहन बाबा, हमरो बच्चाके आनन्द खगल जे समाजक बेटाके नीक करबै तखन हमरो बेटाके नीक करब। पीछा लागल लो हैया हुनका दियौ। एना चलि आबू। आबै छी कन्या। जय जय हो जितवाहन बाबा। जोर से बोलियो ने, आइयो के दिन तऽ जोर से बोलियो। हे जितवाहन बाबा, हमरा संतानके रक्षा करब, करब उम्रके बढ़ेबै। हमरा संतान के रक्षा करते हो पूरा दुनिया के जे छै से संतान ई के रक्षा करते। कहथुन जे सभक संतान के सभक लम्बा उमर संतान। दथिन, बुझलखिन? अपने संतान लऽ कऽ लोक ने अपन बेटा की कहै छै आगि दै छै आ दोसर के बेटा कन्हा चढ़ा कऽ लऽ जाइ छै। सब बराबर छै, सब हिनका लेल सब बेटा आ हमरा बराबर सब छै। कुछो गलती भऽ गेल है तऽ हमरा माफ कर देब, हम नादान छी, हम नहि जानै छी जितमान बाबा। कहलहुँ की कनिया, हँ। देखियौ जितिया पाबनि जे करै छै लोक, हँ। से कैला करै छै से आब अहाँके हम सुनाबै छी। देखियौ कनिया, जितिया पाबनि बड्ड भारी छै। आँय? अगर जे हिनकर श्रद्धा भावसँ जे छै से पुनसँ हिनकर आराधना करै छनि, हँ। हुनका सब मनोकामना पूरा होइ छै। आँय? करै छथिन ने? हँ। आ जे नहि ताहि करै दुआरे तहन तऽ हमहूँ देखै छियै एहि बेर तऽ करबे हँ, करै छियै। करबे करब। की कहू बुझलखिन? कनिया, जिनका संतान नहि होइ छै हँ। तऽ ओ हिनकर श्रद्धा भाव से व्रत रखै छै तऽ संतान होइ छै हुनका। आँय? और जिनका संतान छनि हुनकर कोनो बेर विपत कोनो आपत्ति होइ छै, हँ। ओहिमे जे छै से ई रक्षा करै छथिन। रक्षा करै छै? हँ। अथी पूजा करै छै? हँ, पूजा करै से तऽ माँ जे पूजा करै छै तऽ ओ संतान के लाभ होइ छै। अच्छा। ताहिके लेल हर माँ के जितिया पाबनि करैए के चाही जे अच्छा। सब पुत्र सब जते के पुत्र छै संतान छै सबके रक्षा हेतै। मतलब ई अच्छा। रहै छै चाची जे मतलब की कहै छै जे पुतवाली जे दिन जिनका बेटा रहै छनि, हँ। ओ पानी ओहि दिन मुँह मे नहि लै छथिन। नहि तऽ ओ जे छै से हँ। निराधार एकदम छै, व्रत रहै छै। हँ। पानिए नहि, एकटा अगर जे छै से खर आइ नहा खेलकै तऽ खर आ नहि काल्हि भने खाइ। उपास रहै छै आ तऽ ओहिके परसू भने पारन होइ छै। पारन जाहि दिन हैत ताहि दिना एकटा जे छै से अहाँ बरसो दतमनि कऽ सकै छियै। अगर बीचमे अहाँ जे छै से एकटा खैरका कऽ लेलियै तऽ ओ खरजितिया भऽ गेलै, जितिया नहि भेलै। ओ ओतहिसँ जे छै से ओकर अधे पर रहि गेलै। आ माय, जेना कोनो बेर विपत्तिमे भेलै तऽ पूरा ओ रक्षा नहि भऽ सकै छै, ओकर अधूरा रक्षा रहतै। खोटमा नहि, रहि अधूरा जेतै ने। नहि करतै लोक, करतै तऽ तऽ माय, पूरा ई करतै धरती ने। पर जे मतलब ई एलै पूजा पाठ, एकर कोनो जड़ि के विधि विधान बताबू ने, केना एलै ई, केना उत्पन्न भेलै? वएह के कहै छी। अरे तऽ अहिना कहै छथिन कथा, अहाँ अहिना सुनबै जे तब छै ने। से करि रहल छलखिन व्रत कथा सब होइ छलै तऽ एगो जौबना किनार मे हँ। एगो जे ओ रखियौ अथी के छलै पाखरि के। पाखरि के गाछ। आँय? तऽ पीपर और पाखरि दुनू गाछ रहे। हँ। तऽ ओहि पर जे छै ओहि नीचा मे सियार रहथिन हँ। आ ऊपर मे जाके जे छै से पेड़ पर चिल्होरि रहे। अच्छा, आ चिल्होरि। दुनू मे जे छै से बुझियौ बहिन जकाँ गहराई दोस्ती सहेली, आगे जेना मे। एखन अपना सबके सहेली हँ, लगबै छी ने, हँ, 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 ओहिना जे तैं छै से छै, हँ। सहेली रहै। तऽ ओ जे छै से ने चिल्होरि के एकोटा बाल बच्चा हँ। आ ने जे छै से सियार के एकोटा बाल बच्चा। आगे मे। दुनू जखन तखन कानै छलखिन। आय हाय हाय हाय। तऽ कहलखिन कि से ओ एक दिना फेर जा रहल छलखिन जंगलमे तऽ एगो गाँवके अथी देखलखिन तऽ ओतऽ एनाही हिनकर पूजा होइ छलै। अच्छा। कहलखिन कि बहिनके कथीके एतऽ जे छै से हर साल आबै छियै ने तऽ पूजा पूजा होइ होइ छै। छै। तऽ कहलकै सुन, तऽ देखलकै जे जितिया पाबनिके तऽ पूरा कहलकै कि एकर की होइ छै। तऽ ओहिठमा जे छै से जे पंडीजी रहथिन तऽ ओ सुनेलखिन जे जे पूत बाली अगर जकरा पूत नहि होइ छै, जे हिनकर श्रद्धा भावसँ आराधना करै छै, हुनका पूत होइ छै। हँ। तऽ कहलकै ई बात छै तऽ की करऽ पड़तै? तऽ एहिमे जे छै से तऽ ओ बतेलखिन। ओहिठमा किछु आदमी सबसँ सुनेलकै। पुछलकै कि आ ओ छुपि कऽ सुनै छलै। अच्छा। सियार आ चुल्होरि दुनू साइड से सुनै सुनै रहै। छलै। ओतऽ जे सब पुछलकै, पंडीजी अगर ई हमरा व्रत करबै, हमरा बाल बच्चा नहि छै संतान, तऽ की हेतै? तऽ पंडीजी कहलखिन हँ हँ, अहाँ हिनकर श्रद्धा भावसँ अहाँ जे छै व्रत रखबै तऽ अहाँके जरूर जे छै से मनोकामना पूरा करतै आ आँय? जरूर संतान हेतै। तऽ कहलखिन ई बात छै। तऽ चिल्होरि आ सियार दुनू कहलखिन गे बहिन, एना कर ने तऽ चल केना? अपनो से जे छै से व्रत रखै छी। तऽ ओ फेर दुनू विचारलकै कि सियार आ चिल्होरि से हमरा तऽ जे छै से नहि किछो छै आ हम तऽ एते बात विधि विधान बुझबे नहि करै छियै। आब कोना जे छै से हिनकर हम व्रत रखबै आ केना पूजा करबै? केना पूजा करबै? तऽ इएह बात सोचैत सोचैत तऽ जमुना किनारमे से चिल्होरि ओहि पेड़ पर जे छै से बैस गेलखिन, पाखरि पेड़ पर। पाखरि आ के गाछ। सियार जे छै से ओहि ठमा झोँझि रहै, तऽ ओहि जे छै से ओहि झोँझिमे ओ अपन रहि गेलखिन, खटबाइस कऽ बैठल छल। लेकिन जमुना किनारमे जे छै सब जतेक जितिया करे वाली सब छलखिन, पुत्र वाली सब तेल तेल खैर चढ़बै लए गेलखिन नहा खाय दिना। तऽ ओहिना जे छै से जितमोहन महाराज के जे छै से तेल खर चढ़ेलखिन, पितर पितराइन के जेना जे होइ छै अपना सासु ससुर जतेक रहन मोरल सबके अपना चढ़ेलखिन। तऽ ऊपरसँ जे छै से चिल्होरि देखलखिन। तऽ फेर दौड़ कऽ कहलखिन कि से गे गे सियार बहिन, गे सियार बहिन, देखी ने सब पबनैतनी अयलै हन आ देखिए गंगा जमुना किनारमे सबटा चढ़ा रहल छै, से छुपि कऽ देख ने अपनो सबके केना केना जे छै से आइ चढ़ेथिन तेल खेर, तऽ अपनो सबके एनाही कऽ ले। जब ई सब पूजा कऽ कऽ चलि जेतै तऽ अपनो दुनू बहिन कऽ ले। तऽ ओहो जे छै से जब सब चलि गेलै तेल खेर चढ़ा कऽ, तऽ ओ सियार आ चिल्होरि दुनू बहिन मिल कऽ जे छै से ओहो अपन गेलखिन पूजा पाठ। नहैले, नहा कऽ स्नान कऽ कऽ तेल खैर जे होइ छै सबटा हुनकर अपना जे छै से चढ़ा देलखिन। आ जितमोहन महाराज के कहलखिन, हे जितमोहन महाराज, आइ जे छै से एगो संतान बिना जे छै से हमरा सबके दुनिया अन्हार यऽ, से अगर अहाँके जे छै से एतेक रह दै छै, हमरा एकटा जे छै से संतान देब। चिल्होरो सएह कहलकै आ सियारो सएह कहलकै। मतलब कि सबके बात सुनलक। हँ, जे सब बात। जकरा पूत नहि हेतै तऽ पूतो हैत। ओ बात कऽ कऽ तकर बाद जे छै से फेर ओहि दिन तऽ नहा खेलकै। आब विचारै छै गे बहिन जे काल्हि तऽ उपास रहबै तऽ से केना भेलै? तब फेर कहलकै जे चल ने कतहु जे छै से तू चलही, हम कतहु गाँव गाँव घरके किनारमे हम नुकायल रहबो, हमरा तऽ नहि उड़ि होइ छै, सियार कहलकै। आ चिल्होरिके बहिन तोरा तऽ उड़ल छौ, तऽ गाँव घरमे तू अपन घुमि कऽ देखिहे जे के बहिन जे छै से अपना पूजै छै। तऽ तू देख कऽ आ तू अइहे। तऽ जेना ई अपन अखन पूजा केलियै ने, तऽ आकाश तऽ देखियौ पूरा अथी छै, देखियौ हैया देखियौ एलखिन। ऊपर देखियौ जाइ छै ने? जाइ छथिन ने। हे देखियौ गोर लगै छै, जाइ छै। हे देखियौ, ये, हे हैया ये, देखियौ, हे ये, हैया देखियौ। लियौ ने। देखियौ अयलै ने। तऽ अहिना जे छै से घुमि कऽ या देखै छलखिन आ गेलखिन जे छै सियार के पहिले, गे बहिन हम देख लेलियौ जे हुनकर जितमहान महाराज के जे हुनकर राखल छनि फोटो। आ ओतऽ जे छै से फूल बत्ती सबटा देल छै, फल फूल देल छै, ओतऽ जे छै से चूड़ा दही औंकुरी जे हिनकर होइ छनि से लऽ कऽ आ सब पबनैतिनी जे छै से हुनकर चढ़ेलकनि हन आ हुनकर जे छै से अपना ध्यान करि रहल छथिन। ओ चिल्होरि की जेना अभी केलखिन? अपना सब कल जोड़ कऽ बैस जेना अपना सब छै। चिल्होरि की केलखिन? जाकऽ सियार के कहलखिन। तऽ दुनू बहिन अपन निराजाल जे छै से अपना रहलखिन व्रत। ओ तऽ जे छै से अपना पेड़ पर जाकऽ, पाखरि पेड़ पर जाकऽ अपन सुतल रहथिन जे आब जेना 24 घंटा बीततै तकर बाद पारन लगतै तभी ने हम जे छै से फलाहार करबै। आ ई सियार की करथिन? हुनका तऽ खायके आदत। ओ जे झोँझिमे पड़ल पड़ल कहलखिन, ए हमर बहिन तऽ ऊपरमे सुतल छै, हमरा थोड़े देखतै। ओ सियार की केलखिन जे तोरे तोरे थोड़े ई गुफा खोलि कऽ छोड़ि कऽ आ दोसर माटि खुनि कऽ दोसर गुफा दऽ कऽ निकलि कऽ आ तब जे छै से जमुना किनारमे जे छै से नदी किनारमे जेने तेने देखै छथिन तऽ एगो जे छै से लहास भसल जाइ छलै। लहास भसल जाइ छलै तऽ ओ एने एने ताकि लेलखिन आ हुनका कहलकै जे हमरा भूखसँ बर्दाश्त नहि होइए। ओ खा ओ की लेलकै। केलकै जे लहासके घीच लेलकै आ घिचलाके बाद जे छै से हाल हाल कऽ भरि पेट लहासके चीर कऽ खा लेलकै। एहिमे आबि कऽ फेर ओहि झोँझिमे सुति रहलै। देखियौ। सुति रहलै। आ ओ की केलखिन जे ओ चिल्होरि की केलखिन, एकदम अथी रहतै, काल्हि भने फेर हुनकर जे छै से पूजा पाठ नियम निष्ठेसँ केलखिन। आ काल्हि भने जहन जे छै से फेर पारन भेलै तऽ इहो सियारो गेलखिन, ओहो नहेले सुनेले ओहो अपन पारन केलखिन। हिनकर जितमोहन महाराज के दयासँ हुनका 7 गो बेटा भेल। 7 गो बेटा चिल्होरि के। देखियौ। आ सियार के? सियार के एकोटा बच्चा नहि भेलै। हुनका एकोटा नहि भेलै? नहि, हिनका एकोटा कियाकि बाल ओ बच्चा व्रत तोड़ि देलक तोड़ि ने, देने छै। खाय आब देखियौ ने पहिले अगला कहानी की कथा अगला कपाट कथा काटि कऽ व्रत केलखिन चूल्हो तब। आ सियारो जे छथिन से ओ तोड़ि देलखिन, ओ नहि केलखिन, ओहि हुनकर केलक। खंडित भऽ गेलनि। तऽ तऽ से तऽ हँ। तबू तक नहि जानै छथिन। हँ। ई चिल्होर बहिन नहि जानै छथिन। हूँ। लेकिन आइ जे छै से हिनका ई भगवान से जिते महाराज से के छुपा सकै छै? केओ नहि छुपा सकै छै। एकदम एहि धरती के आकाश अगर पाताल में जाके जे छै से इनकर खंडित हम कऽ देबै ओ तऽ अंतर्यामी तऽ तैयो छथिन। तऽ जे छै से जाइने जैथिन। हँ। हँ, दुनिया में जाने न जाने। आब हिनका जे छै से सियार के की भऽ गेलै जे जलनतुआ जे छै से ऊपर भऽ गेलै, देह जरऽ लगलै। एकरा 7टा बेटा भऽ गेलै, हमरा एकोटा नहि भेल। हमहूँ बड़का ई नहि सोचै छियै जे हम कते बड़ा गलती केलियै, हम तऽ खरजितिया कऽ लेलियै, हम बीचेमे भंग कऽ लेलियै, हम लहासके जाकऽ खा लेलियै, आ ओ तऽ निराजाल छै, एक चूरू पानिओ नहि मुँहमे लेलकै हँ। हँ। एगो खर तक नहि मुँहमे लेलखिन हँ। तऽ से तऽ ई नहि बुझै छै। तऽ ओकरा 7 गो बच्चा भेलै तऽ एकरा जरऽ लगलै। तऽ आब सोचलकै जे एकरा केना हेतै, केना एकरा खतम करियै। हँ। जे जेना हम बिना संतानके छी तऽ ओहो बिना संतान। ओकरा संतान के मारे लागलै। हँ, तब की केलकै जे एकटा जे छै से जंगले झाड़के एकटा जे छै से अथी बनेलकै, मुजेल बनेलकै। आ अच्छा। ओहिमे के जे छै से पूरा अथी दऽ कऽ ओ साँपके पूरा अथी कऽ कऽ आओर जहर माहुर अथी कऽ कऽ ओहिमे दऽ कऽ देलकै, काँट कुश बिढ़नीके खोता पूरा अथी दऽ कऽ ओहिमे दऽ देलकै पूरा। हूँ। आ ऊपरसँ जे छै से केकरा देलकै दऽ साँप। देलकै? ओकरा भार भेज रहल छै जे ओकर बच्चा आर तऽ लोभीसँ मौसी एलै, मौसी एलै तऽ खेतै। ओहो। भारमे कऽ ओहि चंगेरामे कऽ जंगलके मुजेल बनेलकै आ ओहिमे कऽ तरीमे देलकै बिढ़नी आ ऊपरसँ दऽ देलकै साँप, जे साँप तऽ जे छै तुरन्त ओकरा लूझि कऽ खेतै। तऽ सब चीज दऽ कऽ आ ओकरा लपेटि कऽ झाँपि पोति कऽ लऽ कऽ गेलै। गे बहिन, गे बहिन, जे छै ने से आ जे लऽ कऽ एलियौ हन, आब तऽ दुनू गोटा तोरे हमरा तऽ बाल बच्चा नहिए भेलै। हँ। तऽ तोरा 7 गो बच्चा भेलै तऽ कहै छै बहिनके बेटा जे छै से बहिने होइ छै। हँ, माय। बहिन बेटे होइ छै। हँ, बेटे तऽ जेना होइ छै। तू माय भेलियै बच्चाके तऽ मौसियो जे छै से नहिए भेलै। कहै छै मोरे माय आ जिया मौसी आ आधी राति खियाबे बासी भात। हँ। तऽ ओना कऽ कऽ जिया छै तऽ हमहूँ तऽ माइए दाखिल भेलियै तऽ मौसीके मौसीके सब बच्चा अपन करऽ लागल खूब। तऽ ओ जे छै से लऽ कऽ एना कऽ आब गेलै। हँ। भगवान कहि रहल छथिन, आब सोचै छथिन जे कते आधर्मी भेलै, ई जा रहल छै ओकरा बच्चाके मारै लए। हूँ। पूरा की भऽ गेलै जे पूरा मुजेल जे रसगुल्ला बनि गेलै। चंगेरी। चंगेरी में जखन ओना अच्छा, कऽ भार। उघारै छथिन हूँ। तऽ पूरा रसगुल्ला बच्चा सब सब खूब आनंद खुशी से खेलक। हँ। आ आब ई इएह ओहिने रहि गेल। आब इएह भेल जे एना किया जे छै से भेलै। हूँ। आ ई की केलकै जे किया अथी रसगुल्ला बनि गेलै, किया नहि अथी भेलखिन। तहन फेर कहलखिन बहिन गे के रहिए बाल बच्चा देखिए, एक तऽ कखनो बच्चा सबके छोड़ि कऽ नहि होइ छौ, से तू आब एलियै ने हमरा ओहिठमा तऽ रह 2-4 दिन आ हम कनि थोड़ा कनि आबै आबै छी छियै। भ्रमण कऽ कऽ। हँ। तऽ ओ चिल्होइ की केलखिन जे बच्चा सब लऽ कऽ मौसी लऽ कऽ सियार लऽ कऽ दऽ देलखिन आ ओ भ्रमण करै लए गेलखिन। कहलखिन कि से बहिन के हमरा केना आबैयोमे लेट हेतौ, किया तऽ हँ। एतनी दूरमे जहियासँ बच्चा भेल हन तऽ हम एतनी दूरमे रहै छलहुँ, से कनि हम दूरसँ जाइ छी कनि भ्रमण करै लए। देखियौ। ओ गेलै तऽ आब कहलकै एहने मौकामे नहि हेतै, हूँ। एकरा सबके मारि कऽ खाइए लेबै। जा कते दुष्ट रहथिन। बताबियौ अपना। जय जय जितमान महाराज की जय। हे जितमान जखन बाबा। कहलखिन जे आब सबके मारि कऽ खा जाइ छै, तखन जय जितमान महाराज हिनकर दया भेलै। हूँ। ई जे छै से अपन अथीसँ तुरत ओतऽ की केलखिन जे एकाएक जे छै प्रकट भऽ गेलै। प्रकट अथी भऽ कऽ एकाएक जे छै से ओतऽ पत्थर रहै तऽ ओतऽ गिरेलखिन। अच्छा। गिरेलखिन तऽ ओ एके बेर चौंक गेलै। चौंकलाके बाद तब फेर मतलब कहलकै जे रक्षा करै लए तऽ हँ किछु जे केलखिन के ने। छै तऽ चिल्हरि ने कोनो चोस आनि कऽ हमरा पर गिरेलक। तऽ कहलकै ओ एनाहि हवा बिहाड़िमे कोनो आबि गेलै। तखन फेर एकटा जे छै से ओतऽ फेर एलखिन हन, तब अपने आप जे छै से आकाश अथी भेलै जे सियार तू बहुत बड़ा जे छै से आकाश गलती मार्ग से मतलब बोलल। आवाज आवाज अयलनि हुनकर। हँ। सामने नहि भेलखिन, आकाशसँ हुनकर आकाशवाणी भेलनि जे तू बहुत बड़ा गलती केलही। आइ जितिया पाबनि होइ छै से बहुत नियम निष्ठेसँ होइ छै आ बहुत पुत्रके लेल जे छै ओते ध्यानसँ करै छै तब होइ छै, लेकिन देखलिही चिल्होरि जे छै से पाखरि गाछ पर रहलखिन एकदम पेटकान देने, एगो एतऽ तक भेलै जे ओहि पेड़मे से एगो पत्तो तक नहि छै से मुँहमे लेलकै, निराजाल रहलै। आ तू केहन भेलही, तू केहन जे पापी भेलही जे तू जाकऽ लहासके झीक कऽ आ खा लेलही बेर बेर, जानलिही जे अथी कोइ जानबो नहि करतै, ओकरे परिणाम भेलै तोरा जुगो जुग तक तोरा जिन्दगीमे तोरा एहि युगमे तोरा बाल बच्चा कभी प्राप्त नहि हेतौ, आब अगले जन्ममे जाकऽ हेतौ जो एतऽसँ। आ ओकरा बच्चाके तू अथी नहि कर सकै। ओहि जितमहान बाबा कते अथी छै जे बच्चा के कते रक्षा रक्षा केलखिन। बस ओही असरमे जे छै से फेर आबि गेलखिन चिल्होरि। तकर बाद जाकऽ जे छै से फेर ओ जाकऽ क्षमा मांगलखिन जे बहिन गे बहिन, हम एना ना करलियौ। हँ, तऽ सॉरी। फेर बीचमे एकटा जे छै से अथी भेल, तऽ ओ भगवान आकाशवाणीमे कहै छथिन जे देखी, एते दिन वर्ष बीतो गेलै तऽ अपना दाँतमे खड़का करी जे तोरा दाँतमे सँ की निकलै छौ। तऽ निकललकै, तऽ दाँतमे सँ खड़का केलकै तऽ निकललकै ओकरा हड्डी गुड्डी काँट निकल मांस निकललै जे ओ खेने। कहलकै, नहि, हम नहि किछु खेलहुँ। तऽ कहलकै, दाँतमे खड़का केली। दाँतमे सँ खड़का केलकै तऽ ओकरा मांस निकललै। तब जाकऽ बहुते कल जोड़लकै। तकर बाद ओहि असरमे एलखिन चिल्होरि, तऽ हुनका बहिन लग भरि बजाकऽ पैर पकड़ि लेलखिन आ कान लगलखिन। बहिन, किया कानि रहल छी? आ तऽ एना एना हमरा बुते गलती हो गेलै, से हम तोरा लग अथी एतऽ आबैके मतलब भेलौ जे तोरा बाल बच्चाके हम मारै लए एलियो, तोरमे बिरनीके दऽ के जे लुधकि कऽ काटि कऽ खा जेतै आ ऊपरमे साँप दऽ के लेलो से ई रसगुल्ला भऽ गेलो। से जितमोहन महाराजके बाबाके बड्ड जे छै से हिनकर दयालु छनि, बड़ महिमा अपरम्पार छनि, कोइ किछु नहि बिगाड़ि सकै छै। ओहिके बाद जे छै से फेर तू चलि गेलही तऽ एकरा हम बाल बच्चाके मारै लए चललियै, से हमरा आकाश मार्गसँ बात भेलो। एकरा कहलकै जे तू लहास खा लेलही तऽ तेँ नहि भेलो। सहिए बहिन, तू सुतल रही पाखरि गाछपर आ हम जे छै भूखसँ नहि रहल गेलहुँ, तऽ हम जमुना किनार नदीमे जाकऽ एगो लहास भसल जाइ छलै तऽ हम खा लेलियै। हमर व्रत जे छै से भङ्ग भऽ गेल उएह दिन। तेँ हमरा एहि युगमे, एहि जन्ममे सन्तानके प्राप्त नहि हेतौ, आब अगिले जन्म बहिन। बहुत बड़ा तऽ पैर पकड़ि कऽ हुनकर आ बहुत गलती उलती मानि लेलकै, माफी मांगि लेलकै। तब वएह चिल्होरि की केलखिन से अपन संतान लऽ कऽ हुनका जे छै से देलखिन एकटा। जे जो बहिन, मौसी आओर बहिन बेटामे कोनो अथी नहि छै, जो तू एकरे बेटा मानि। तऽ ओहि बच्चाके लऽ कऽ जाइ छै। तऽ तैँ कहै छै, कर भला तऽ हो तऽ हो भला। हँ। आओर एहन गलती जे छै से नहि कखनो। तऽ जे गलती सलती हमरासँ भेल हेतै से क्षमा मांगि रहल छी। जे टूटी फूटी हेतै, ओतेक तऽ नहि जानै छी कथा, लेकिन जे कथामे किछु गलती भेल हेतै तऽ अहाँ सब सब क्षमा हमरा करि देब। जय आदित्य महाराज की जय। जय। जय हो आदित्य बाबा। सब पुत्रके अहाँ जे छै से रक्षा करबै। अहाँ तऽ दयालु छी, अहाँ नहि देखबै तऽ के देखतै? आओर अहाँके भरोसे आओर अहाँके दया पर जे बाझिन रहै छै, जे निपुत्र जकरा कहै छै, सबके अहाँ जे छै से घर बसाबै छी, सब संसारके उजाला करै छी आओर अंधेराके जे छै से रोशनी जलाबै छी। जय जीत महान महान, जय जीत।